किछुए दिन पहिने शेफाली जरीवालाके निधन भऽ गेल छल। प्रहरी अनुसन्धान अनुसार हुनकर मृत्युके कारण हृदयघात छल। मुदा बिग बॉसके एहि सबसँ किया जोड़ल जा रहल छै? किया कहि रहल छै कि बिग बॉस मनहूस छै, बिग बॉसके घर शापित छै, से सब किया जो कहि रहल छै? एहिसँ पहिने सिद्धार्थ शुक्लाके सेहो मृत्यु भऽ गेल छल हृदयघातसँ। पंजाबी गायिका मॉडल हिमांशी खुराना सोशल मीडिया पर अपन स्टेटस दै लिखै छथि कि ओ कहै छथि कि हमरा लगैए बिग बॉसके घर शापित छै, शापित स्थान छै। ओना किया कहलखिन? किया तऽ बिग बॉसके प्रतिस्पर्धी रहल टेलीविजनके चर्चित कलाकार सिद्धार्थ शुक्ला, हास्य कलाकार राजू श्रीवास्तव, सोनम फोगाट, आब काँटा लगा गर्ल शेफाली जरीवाला के सेहो हृदयघातसँ निधन भऽ गेल। एहिसँ पहिने एहिसँ पहिने रहल बिग बॉस सीजन 7के प्रतिस्पर्धी प्रत्युषा बनर्जीके सेहो हुनकर मुम्बईके अपार्टमेंटमे आत्महत्या केने फेला पड़ल छल। टेलीविजन कार्य संचालक सलमान खान बिग बॉस सीजन 19 फेरसँ 3 अगस्तके फेरसँ आबऽके खबर आबि रहल अछि।